हाँ, स्नैप बना के डाल दीजिए भाई। हम तऽ स्नैप नहि बनै, हम स्नैप स्नैप लवर नहि छी। ई सब लोचा हमरा लगमे नहि है, स्नैप स्नैप। हम भाई पूरा ब्लॉगर छी, छोट छी और ब्लॉगिंग करै छी। जतऽ जाइ छी ततऽ या तऽ रील बनेलहुँ या तऽ ब्लॉगिंग केलहुँ या फोटो शूट। तऽ नजारा देख लियौ ओहिठामसँ पूरा। मतलब एतऽ अयलाके बाद ई लागत जे पैसा वसूल पूरा। ई नहि हैत जे पैसा खर्चा केलहुँ, पैसा खर्चा भऽ गेल कतहु नहि। घूमयमे मजा छै आ बाइकसँ, कारसँ नहि। कारमे किछु देखाइ नहि अबै छै, शीशा लागल रहै छै, एसीमे बैसल रहू अनेरोके झूठेके। बाइकमे ब्लॉगिंग करू, वीडियो बनाउ, कतहु मोन भेल रुकि जाउ, साइडमे कतहु लगा लिअ, जामसँ निकलि जाउ। एक सए रङ्गके सुविधा छै बाइकमे। आओर कनि बाइक देखऽमे बढ़िआँ हेबाक चाही, से बात।